नाथ बाबा पर लक्षण मन में सोचे, आए भैया आगे में खड़ा छे। लक्षण के पैर चलना रुक जाए छे, सिर नीचा कह के लक्षण खड़ा भए जाए छे। श्रोता बंधु, संत शिरोमणि श्रोता बाबू, महिनाथ बाबा लक्षण के कहे रे लक्षण, फूलडाली में फूल, धूप दीप अगरबत्ती, एक कमंडल में दूध ला के कते जा रहे हैं? बोल बाबूजी। 12 वर्ष लक्षण की उम्र हो रहे, महिनाथ बाबा के धाक माने रहे लक्षण। आय तक बड़का भाई महिनाथ पंडित के मुहा मुही जवाब नहीं केलके। आज महिनाथ बाबा कह दिल के फुलडाली में फूल, धूप दीप अगरबत्ती, कमंडल में दूध ला के कते जा रहे हैं? लक्षण सिर नीचा क्या के कहे जे मंझला भैया कारू के पूजा करे ले सरहा घाट पर जाय छी। इतने गो बात लक्षण बोलले, महिनाथ बाबा के क्रोध की सीमा नहीं रहले। रे दुश्मन, आज से 7 दिन पहले तोरा ओहि सभा में की समझेलियो रे? बोल, याद छौ कि नहीं? आ कारू के पूजा तू छोड़बही कि नहीं? बोल बाबूजी। महिनाथ बाबा के क्रोध देख के लक्षण फुलडाली के धरती पर राख दिल के, कमंडल के दूध के धरती पर राख दिल के, दोनों कर जोड़ के बड़का भाई महिनाथ पंडित के चरण में प्रणाम करे, कर जोड़ के खड़ा भा जाए। बड़का भाई महिनाथ पंडित के कहे, ए ओ बड़का भैया, तू माय के कोई से बोर भा के जन्म लेल है, हम माय के कोई से छोट भा के जन्म ले लिए। बड़ भाई पिता तुल्य होइ छै, छोट भाई पुत्र के समान होइ छै। तू हमर बड़ भाई पिता तुल्य छो, तू हमरा जे कहबो तोहर सब बात हम मान लेबो।